कऽ देबै, केतबो करै छियै तैयो एक रत्ती नाव नहि है। ओ कहलक हमरा बच्चाके नहि करे, तऽ ओ कहलक हमरा बच्चाके नहि करे। आ हमरा तऽ दुनू एके बराबर न छै, एक कोखके छै तऽ एके बराबर नहि छै दुनू। आ ई सब तऽ धऽ के हमरा हिनेने रहै, एना नहि मन करैत रहै है, बुझाइ छै कतहु चलि जेतौ। कथी ला बच्चा कनै छै? आँय? बच्चा किया नहीं कनतै? हाँ? कने नहि 8 दिन छियै। भऽ गेल हमरा बच्चा के देह में एक चुरू तेल नहीं लागल या। तऽ लाउ ने, लगा दै छी तेल। आँय, केतबो कऽ देबै तहन हिनका तऽ तऽ ओ कहबै। मंदोदरी के बेटी सोहाय छनि, हमर बेटा थोड़ी सोहतनि। देखै जे तेल छियै लगा केना देथिन। मंदोदरी के बेटी आ केकर बेटी तऽ हो अपने पुतहु छै, या अहाँ जे दिन में अपने आइ कहलियै ने तहन पूछै छथि कि लाउ ने लगा दै छी, लाउ लगा दै छी। तऽ की एको दिन करियै, कहलखिन हँ। ने कि लाउ लगा दै छी तेल। गे माय, केतनो कऽ देब ने तऽ अहाँ तऽ नामे नहि लेबै। लाउ लाउ लगाइए दै छी, कह लाउ देलखिन ने। ने तऽ 8 दिन से हमर बच्चा अहिना है। नहि, हम नहि केकरो कऽ दै छियै। अहिना बच्चा तच्चा भऽ गेल, अहिना सब कुछ भऽ गेल होइया। ओकरा के 4 बेर तेल लगै छै, ओकर बेटी है तऽ 4 बेर तेल लगतै, आ हमरा बच्चा के एको बेर नहि। बेटी के 4 बेर लगबै छियै, झूठे वाला बात। नहि लगबै छथिन। लाउ। बूढ़ भऽ गेलनि आ झूठ बोलते जाइ छथि। माई, बौआ कनि तेल लगा दियौ ने। मल देथुन नीक जकाँ। एकरा की तेल लगैये? हाँ, बेटी मल के तऽ देथुन। तेल लगबै छै लोग। आब के मुंह पर सुरखुरु कहै छथि, लगाबथुन ने। आबते आबते बेटिये पैदा कऽ लेली अहाँ। ए घर दुआर सब बिराहि देतै, 10 लाख रुपैआ कहाँ से लेतै से नहि जान। तऽ ई बेटी आ बेटा में कथी फर्क होइ छै माँ? कथी ला एना बजै छी? कहाँ से लेबै एते दहेज? बेटी जे पैदा केने जाइ छी अहाँ, आबिते आबिते बेटा ले, होतै तऽ नीक रहितै तेल ने। लेके आबै छी। आँय? एकरो जाय दियौ ने माँ कनि। लगा दै छियै, थम ने। बेटा के कनि बेसी से लोक तेल उल लगबै छै, बेटी के तऽ तनिए लगा ले। दै छै। ओते तेल लगै छै बेटी के? बागो बागो बेटी न भेल है, पर घर जे बेटा दै। भेल रही की भऽ तऽ गेलै? देखती। आँय, तोरा सेवा चार करऽ बेर लगतौ। के अहाँके जे बेटा आठ है, बेर के तेल अहाँके लगै। बेटा है तऽ कथी बेटे से बेटा के बियाह करा देबै? ओहि के लागी तऽ बेटी चाही कि नहि? हमरा ये बेटी बेटा छै। बेटी वाला संदेश हमरा नहीं सुनो। बेटी छौ तोरा नसीब से तू तऽ ठीक छै, हमरा नहीं सुनो। बेटियो ओकरे होइ छै जकरा बेटी के भार उठावे के क्षमता होइ छै। हमरा क्षमता है, हम बेटी के भार उठेबै। तो तऽ जेना बुझलियै? भगवान से मंगने रही बेटी कि भगवान हमरा बेटिए दी है तो। हाँ, हमरा भगवान देलखिन ना बेटी, तऽ हम बेटी के परवस्ती कऽ लेबै। जो और जो जो अहाँ कर। माँ, अहाँ तऽ बुजुर्ग छियै, अहाँ तऽ सब बात समझै छियै, सब अहाँ समझै कोना करै छियै। छियै ना? देखियौ, बेटा के लोग बेसी तेल लगबै छै, बेटा खटतै, मेहनत पड़ै छै। आ अच्छा। बेटी के तऽ पर घर में जेतै चूल्हा झोंकतै। अच्छा, ओकरा बेटी की पर हेतै घर में तेल लगा जाकऽ के? अच्छा, बेटी पर घर में जाकऽ कोई मेहनत नहीं करे, कोई काम नहीं करे, की करतै बेटी? अखन जे हम जे किछु करै छियै, छै? सुनू ना, अखन जे हम जे छियै तऽ हम दोसरा घर के बेटी छी हाँ, ने। तऽ की केला? आका बच्चा पैदा केला, बेटी पैदा अच्छा केला। ठीक है, तऽ हम अहीं के घर के चिराग छी ने, हैं? हमरा अहीं के घर। बेटा के वंश छी नी। तऽ वंश कहू छै तऽ। तऽ वंश बेटा से लगाबथुन वंश ने। चलै बेटिए नहीं छै। रहतै तऽ लगबै बेटा कतऽ छियै। से लेबै कहियौ तऽ? आँय, बेटा से वंश पुतोहु चलै कतऽ छै। से लेबै? माय यै, आ? कथु ने एतऽ से जतै, हम नहीं चाहै छी कि छौरी के परछाई हमरा बेटा तक कनिये करे। धऽ दै छी हम टाइम पर तेल। है क्या रखै छथिन? हमरा मलसी में के तेल नहीं राखत। ठीके कहै छी ने, तऽ- अहाँ अपन तेल लाउ ई कनिये। नहीं बुझै छथिन कि ओकरा बेटी भेल छै। हाँ, बेटी छै ओकरा तऽ। हमरा बेटा के तेल ओकरा बच्चानी में मल एलन। अहाँ के बेटा के तेल हमरा बेटी के चाहबो नहीं करी, बुझलियै? हमरा देबक बेटी के के अपने आनि जाइए, देबै। देबक के जाइए, जाउ ना। बाप नहीं रे चाही बाप, हमरा। केहन अहाँ छी? आँय? अब ते अब ते बेटिए भऽ गेल, नहीं नीक होइ छै ई सब। नहीं यै। माँ, आ बेटिए लड़ी अहूँ केकरो लागल। बेटी छी, ई नहीं भूलू, अहूँ केकरो अरे बेटी छी तब बाप रे केकरो घर में आयल छी। बा, ये कथी दे ये हला गुला भए रहल छी? अरे बाप रे बाप, बुझा छौ जेना कि सोना औ सोना हीरा। बेटिए लऽ कऽ बाप रे नहीं। दादा रे केने छै। ओ तऽ माटि छियै, सोना नहि छियै तऽ माटि छियै। गिनऽ पड़तै ने माटि तहिया छै तऽ बुझतै, किछो। अखन तऽ लत्ते पर छै बच्चा। हाँ, गिनऽ पड़तै जहिया नोट तहिया। गिनऽ पड़तौ ने तहिया पता चलतौ। ए एहन कनिया आनि लेलकै से नहि जान। नीक जकाँ लगाबथु ना। लगा दै छी। गे गए गए हरा शंखनी एना माथा ताकी तऽ कनी। गे रे, तू हमरा कहै छै? नहि तऽ एकरा कहै हम छै। कहै छी एकरा कहै छी तू। एकरा किया कहबै? तऽ बेटी पैदा कलकौ तऽ ई ना भेलो हरा शंखनी कि आ हम तू कथी भेलियौ? छी बेटा? हाँ, तोरा जे खार कऽ देलियौ एत्ता गो के। अगर तू बेटा छी कि आँय? बेटी? तऽ हम बेटी छियै तऽ तोरा नहि पैदा कलियो बेटा। हाँ, एवरी दा भी लाइन पे एली गे बुढ़िया। हाँ। ए बेटी आ बेटा के माइयो बाप दादो दादी आ कको काकी आ मौसो मौसी छुटियाबै छै। ए छुटियाबै छै। हंसै छै छोरा। बेटी के लागी बेटा चाही, बेटा के लागी बेटी चाही, ताहि दुआरे कोनो भेदभाव एहिमे नहि होइ छै। एहिमे बराबर होइ छै। जही कोखि से बेटा जन्मै छै वही कोखि से बेटी जन्मै छै। आ तोरे जकाँ हा शंखनी जहिना पोता ई छौ तहिना पोती ई, आ तू जे भेदभाव करबी दुनिया चलते गे। तऽ अपने घर में लेना से भेदभाव खत्म कोजगरा भऽ वाली जेतौ। मुंह के देखै छी, मुंह जे सेब तरह के होइ छौ। रे बौआ रे, बेटा पैदा केलकै बुझली, केतबो छै ना तऽ ई भाग्यशाली छै। आ ई भाग्यशाली छै, ई चियो के मरद छौ कि मौगी? मौगी छै, भाग्यशाली ई पुतहु मौगी छै। कतऽ से एलै? आँय? मौगी कतऽ से एलै? बियाह कऽ के आनलियै बेटा के तऽ एलै। ई एलै कतऽ से? ओहिना अथी कमल फूल पर जन्मल रह, पूर्णी पात पर जन्मल रह, ई डिम्मा छलौ। तखन ने बेटा भेलै रे। तऽ ककरो कोई खे से ने जन्मल है ई। कोख से जन्मल है तऽ कते भागशाली छै से ने देखी, आ तोहर देखी ना। ए, आबते आबते हमरा नहि बेटी भऽ आ ई गेलै। बेटा जे छौ, ई बेटा जे जन्मल छौ, तऽ एकरा पुतोह हेतौ कि नहि हेतौ? तऽ पुतोह हेतै नहि तऽ? कतऽ से नहीं हेतौ? तऽ उ बेटे अपना पोता के पुतहु पोते हेतै। तऽ लड़के खोज के बियाह करतै। कन पुतोह हेतै? अब एकरा लड़के से बेटी बियाह केना लेबै ये? अनकर घर के बेटी अपना घर में पुतोहु बना के लेते, लेकिन अपन घर के बेटी के बेटी नहीं समझती। बाप रे बा, एकरा जे नखरा छै बेटी पैदा के के नखरा जे देखऽ नखरा तनी। ने, ई नखरा नहि छै, ई तोहर बखरा के नखरा करे छै गे। लगाबत न की प्रवचन सुनै छल। लगा देलियै ए कनिया, लगा देलियै। प्रवचन वाली कहलकै जेने हाँ हाँ तेने हुआ, जेने दहूँ तेने ही हूँ। बेटी भऽ गेलै तऽ समझदार भऽ गेलै दुनू हाँ, प्राणी। देखियौ ने तनी। हाँ, समझदार तोहर समझदारी जखनी निकलत तखनी तोरा पुतोह हेतौ, आ एना के जे अथी करतो तखनी पता अरे, चलतौ। किया करतै? तोरा कनिया न दिमाग भरने छौ तो वएह बुद्धि न रहतौ। हाँ, हम अपना सास के करै छी तै ने हमर पुतोह हमर हमरा कनिया करतै। दिमाग भरने छै। हाँ, पूरा भरने के आ भरना तोहर देने आ छौ। तोहर दिमाग हमर बाबू खाली कए देने छौ। तऽ हम खाली कए देने छै कि हमर तऽ केहन चिकन ये। दिमाग छै। केकरा समझाबै छी जेकरा सही गलत के समझे नहीं ही, उ बेटी के दुख की बाप रे बुझते? बा, गे मौगी, तोहे घर दुआर हमर चला देली, हमर परिवार तोहे चला देली। एकरा कहै छै चले नहि गे, जहिना पोती ई छै तहिना पोता ओ छै, एकरा कहै छै घर चले नहि। तू तऽ घर बिगाड़ै छी गे बुढ़िया। पोती पोता के तऽ माने नहि छै, हम नहि मानै छियै पोती के। मानै छी तऽ एना भेदभाव कर दी, इएह छै भेदभाव। पोती पोतिये ने भेलै रे। ए। आँय? तोरा कोन सा हम जन्मलियै, हमर दीदी जन्मलै, तऽ सबके बराबरे मानै छी कि कम मानै छी? ताहि जमाना के बात दोसर छै। हाँ, अखनी जमाना हाँ। कथी भए गेलै, जमाना में कवर लागि गेलै यौ। देखी ना तनी, देखी ना बिका जेतौ टिक्की दहेज गिनैत गिनैत। दहेज गिनैत हाँ। गिनैत आइ काल्हि दहेज के मतलब नहि छै। धिया पुता के पढ़ा लिखा दही, अपने बियाह हेतै, कोनो जरूरी नहि छै दहेज आरो के। ओकरा ना जो ना देखी ना ना। हिनका बेटी भऽ गेलनि तऽ समझदार भऽ गेल छथिन, बड़ा समझदार। छै। ए बेटा भेल छौ तऽ एकर मतलब छितना में छितना छी। छित्ते छियै। आ जते छित छितते ने छियै। लिउ कनिया बौआ। जते छित ने भी तते चलि जाइत रहबी। हाँ, हाँ। हम यहाँ कोनो के नहि- भूल हम यऽ। कोनो नहि एकरा सेवा करै छियै, बेटी के कहीं एते तेल लगलै। बाप रे मुँह पर बाप। पछाड़ी नहीं मारी गे, आप पछाड़ी नहीं मार। जा। बुझ गेलियै गे? कहलकै माया जी का से ना पुता जी कसाय से ना। लेकिन तू ओहिना तू तू छी कहबही। कसाय से ना। हाँ, आइ छोड़ू, ना तू हटाउ। कहबही। देखियौ ई तऽ आदमी समझबे दुनू नहि प्राणी करे, ओकरा बिछिया समझाके देलकै, कोनो छोड़ा फायदा खोखै नहि। छै। देखी तऽ आइ एना केला बजै छै, छोड़ा खोखऽ लगलै। काम पड़तौ गे एक दिन आगे, वही बेटी के काम पड़तौ तोरा। काम पड़तै बेटा आ नहि ई काम जे- पड़ै छै, एगो बेटी बात काम याद पड़ै रख ले छै। माँ, हमर बेटिए भलके एक लोटा पानि आनि कऽ ए, देत, लेकिन एना अहाँके ओ एना पोता नहि नहि देखाउ, देत। एना एना। अब बेटी से कथी, नहि ए, एना पोछाइ एना छै। देखता, एना एना। हाँ, बेटी एतऽ बैठल जा, जा, रहत तऽ जा, हमरा जा, सेवा जा, करे जा, जा। लागी। हाँ। सीधे बुझ जाउ ई कि बेटी के भार उहे उठा सके जेकरा पास कंधा मजबूत हो, क्षमता हो। हाँ, भऽ जाइ छै जा, तऽ जा, एना जा। सुरखुरुकाइ छै लोक, जो हाँ। जो गे मौगिया। बाप रे, हमरा बच्चा के खोखी भऽ गेल है, देखियौ तऽ मुनि मछली हमरा बुझाइ हमरा लड़का के किछु अच्छा, कऽ हम देलक। बाबू के हम लबै छी मालिश करे ला, कनिया ओह लऽ के आबि जाइ छै। माय थुक थुका दै छी की? हाँ, बेटी बेटी न बेटा न छै, ओकरा बेटी लऽ के एहिठाम नहि आबे के थुक चाही। थुका दै छै, नटिनिया किछु कऽ देलकै या खोखै छै। थू थू थू। बाप रे बा, बाबू न हमर धोछी के उ तऽ हमरा बेटा के देखा नहीं चाहैए गे। तोरा कहला से की होतो? अपने बेटा के हम देखी नहीं, हींग आ लहसुन बान्हिए दै छी। जा जा कनिया जा। बाप रे बा, केहन नटिन भऽ गेलै। कहै छलियै हम कि कर ओहि चलते तऽ हम कहै छलियै नहि जायत एखन नहि जायत, लगा दिअ लगा दिअ, देखा देखी ओहो चलि अबै छै, दौड़ के लऽ के चलि अबै छै। दिमाग खराब केने रहै छै। नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली। अखन जे ई वीडियो देखलियै, वास्तवमे अखनो अपना सबके समाजमे एहन तरहके विभेद करैत रहै छै, बेटा बेटीमे फर्क करै छै, मुदा तेहन सन नहि छै। जे काज बेटा करि सकैए ओ बेटी भी करि सकैए। ताहि लऽ कऽ दर्शक बीन प्लीज अपने सब जँ अहाँ सबके समाजमे एहन कुप्रथा यऽ तऽ प्लीज एहि चीजके अन्त करी और उतना ही माया और उतना ही प्यार और उतना ही शिक्षा बेटीके भी दी और उतना ही सम्मान बेटीके दिए। किएकि बेटी नहि तऽ पुतोहु कतऽ, आओर पुतोहु नहि तऽ बेटी कतऽसँ आओर माय कतऽसँ। ताहि लऽ कऽ बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ और घर परिवार के सुखी संपन्न और स्वर्ग बनाओ। आइ दिन से सीख जाओ, एहन नहि करब जेना हम केलियै। आ बेटी नहि तऽ बेटा कतऽ से? पहिले माय आबै छै तहने बेटा आबै छै। सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू सेहो करियौ आ बेल आइकन सेहो दबाउ। हाँ।